चल रे चल ना। जो ना देखा दे चल ना। हे तेरी में यौ नहि तऽ कहै छी बाप रे बाप हे बाबू एलै बुझलियै पूरा मूड गरम छै अखनी नहि जेतै तब ने पूरा मूड गरम छै बाबूके अङ्गनामे तऽ ओढ़ा दाढ़ी उठि जायत यहाँ कनिते कनिते जाउ आ बुढ़ियाके चाचा एना एना करबै चलि एतै बड़ी रेसमे हम दौड़ बर देने गेलियै तऽ तबै सुतै हँ जाउ जाउ खाना खाना कपार पर नुआ लै छै हड़बड़ भए गेल। कानै छलै अङ्गना घरमे कहै छलै जाइ छियै मम्मीके जाइत देबै जाइत दियौ। या न रे या न या न रे या न ए तू चुप न तू कहले यहाँ कहै छी की भेलो केना के हाथ टूटले ई सब 4 दिन खातिर मत मान चल गई की भेल छै या 10 दिन देखे खातिर केना के टूटलो से कह तो पहिले तोरा नहीं समरे छौ बाल्टीन त अंगना में काम करे वाला लोग नहीं छै कल पे जाइ छी तू बाल्टीन लगा अपना सा बात कही गे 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 सुनते सुनते राज काज जे रह जेते त अपन रह जेतै। तू चुपचाप रह तोरा मारबो ना तो मर जेबे संपत्ति लाद के तो दुनू टा मारबो बाबू को लाद के मारबी के दिल से देख त मैं लगल उठे छ ए तू चुप जा रे मुंह बंद कर मैं आगे नहीं समरे छो त काम करे जे के ये मैं। राजपाट तोरा लाद दे तो तू बुढ़वा सुबह सुबह बात बता बोल ना तू अपने खसली कि कोई खसा दे जे मैं कॉल पर गेली तो गोला के खस पड़ली ना सुनते सुनते बात बता के नहीं खसलिए कॉल पर ओ बाबू तब कतऽ खसली धकेल देलकै की रे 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 नहीं धगलल के मैं अग्नि ईमान घोट लेलके उ ईमान घोट लेलकै मैं गे गे अपन बेटा नहीं छी अपन पुतो नहीं छी सत बेटा छी तू बेटा छी थोड़े सत बेटा छी तू तू बेटा नहीं छी बात सुने वाला छो सब नहीं तू मोबाइल केना हम डेढ़ आइ के जेठ नीक लगे छौ ना भीतरी जुड़ाइ नीक लगै छ चल नहीं ओकरा जुड़ाइ छौ ना भीतरी सार जुड़ाइ छौ ना भीतरी देखी त ओकरा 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 कथी लए मारतै ओकरा के ओकरा के मारै छै 4 दिन खातिर मेजबानी मना के कियो लिए ना लगला मा मोर दे दिया एकरा ले चार जाबो दिन खातिर मेजबानी की चल जाबो तोर को सोजा और हाथ डाली उठा जो ना अग्नि अग्नि चाहिए अग्नि चाहिए से बात जो ना जो ना तू कदरे चलते जो ना तू जो ना काल खिना बाबू बियाह कर देते हमरा काल खिना सब सब ल मर जा तू बियाहे ल मरे छी रे तू बियाह ल त बुढ़िया मरल रहै छै कोनो बात ना तू बियाह ल मरे ओते छी। सेवा केलको ओते काने छै बेचारी तोरा एक बार दिन मोन लगलो रावण के जाके कहि दै ए, छी मामा रावण तऽ के ओकरा नहि लगै छौ उ पर घर के बेटी छै ओकरा मारबै हम एक थप्पड़ उ हेतै हमरा बुता रावण खानदान के जाके कहि दै छी मारे छै तऽ बड़ी नीक लगै छै रावण खानदान तू कोन खानदान में छी तू तू कोन खानदान में छी? तू कोन खानदान में छी कतऽ से लाबली पैसा के देलकै पैसा से नहीं कहबै नहीं कहबै हाथ तोड़ के टांग तोड़ के गोर दिन मुड़िए पकड़ के तोड़ दिए गोर दिन सब प्राणी मुड़िए पकड़ के तोड़ फिर दिए। लैत खसि पड़लो एक रति भीड़ ले एक रति दिनका भीड़ दोख रहे ओकरा हाथ से लिखो ले दिना दोख छी 15,000 दतना दादा से ले लियो वएह तें ई नहि देलकौ नहीं अग्नि कानून तो दोनों प्राणी अग्नि कानून तू एली त लोग सान लगे पैसा उठा कऽ सार तोरा ने कुमार ठेले राख देलियो ना कतो लगे तो बिगाड़ नहीं देलियो ना सार तू तू बियाह अपना कर बहुरिया के सेत देखै छी भी गो देखै छी के बिगाड़ देबा तू अपना बहुरिया के सेत भी की करे छै कोन करे छै बोरिया खून कए देलकै कि खून करै छै गे बे कत झगड़ा क्या खून कए देलकै तोर की रे? लगा एक रात भीड़ गेलो खसि पड़ली ना गेलै धकेल कते देलकै गो ना गो जो ना जो ना ना कर जो ना काम कर ओते जोर से धकेल का के की थोड़ा माइल फाटै छै कहलक, बियाह करे ले मार फाटे छै म्या मरे छै तकर नहीं मार फाटे बियाह करने नहीं कर दे हमरा छै हमर बो हेतै त के और साथ भैंस खोल ली ना जो तू भैंस खोली जो जो निकल रह सार तू जहिना जो भैंस करी खोल ले ये छोड़ दियो यो कतऽ छोड़ दियौ एको अंगना में राज खातिर छोड़ दियो यो दवाई गोटी से एकटा बैठ के एकटा काम नहीं करते अखनी सर बड़ नीक लगै छौ एकटा काम नहीं करते अखनी सर हमरो के नहीं छौ अपन बेटा आबै छी मारे लगे भी तू जे कहै छै अपन बेटा नहि छौ अपन माय बाप तू मानै छी माने नहीं छै तऽ महीना जइया मानै छी तै ताहि दुआरे हाथ ताथ तोड़ै छी जे लिखल छै से कतऽ जेतै ई भेलै लिखलहा भेलै ने ई भेले लिखला ओकरा हाथ साफ जस रहे लगे का खा पी के अपना घर में केहन मजबूत रहने दे रहे ये लगत एहने रह कानत कानत हो रहला सौंसे गाछी के आम कटहर खा के अब हो दे रहले ओकर जे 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 की भेले मालदा आम ओते गाछी में आम साल बेचे दिए ना करो अस्थिर से सुत ये तो करो नहीं कहियो बाप को नहीं बड़ी नीक लगे रहा फेर जेबै बेमिया जे कते जोर से एक गुण मारा चार गुण बपड़ा रे आराम कर तू आराम कर ओकर मन छै नहीं कही कहबै ना गार्जियन लोग छै नहीं रहे तऽ कहऽ नहीं पड़तै झूठ बजबै हम केना कह झूठ बजबै कतऽ भए कऽ रहबै अखनियो बिहान भेलै छोड़ा कखनी कहाँ निकलल एखन धरि छै था हाँ एलही की भेलो रे एना कऽ मन खसेना आबै छी कानैत खीजैत रहे की होइ छौ जान नहीं छौ हमरो कथी भेलो जान नहीं छौ हमरो तब एहन दशा छौ जान भोरे दुईटा तीनटा धामे ले गेलियो धामे ले देखेलियो सब इएह बात कहै छै डॉक्टरो ले गेलियै डॉक्टरो के दवाई देखै छी हम 3 दिन से सहने तहने में आ के पानि डार खे पानि टा जाइ छै शरीर से पेट से रे किछो नहि छै my पगरा तऽ बैठ गेल छै के धामे ले गेलियै my भगवान आब की करना छौ नहि करना छौ अपना घर अंगना में था नहीं छै सब कोई तोरा क्याल छौ क्याल छौ धामी ओझा से पूछै छियै तऽ देखबै छै तऽ कहै छै केना छौ डलियाही पूछै छियै ओकरा से कोना छै हमरा घर से कोई छै तोरा घर से पुवरिया साइड में पुवरिया साइड में पुवरिया साइड में घर छै ओहि घर में एकटा कनिया आयल छ सब फेरी तोरा वएह कनिया करै छ my गे ओ लड़की कनिया लेकिन देखले तोहर हाथ टूटि गेलो my दवा दारू कर दे छी अस्पताल कर दे छी बीच में देखी है हमरा रे लड़की कनिया तऽ बेलहा वाली आयल छै रे हम यहाँ बेलहे वाली के शंका हमरो जाइ छै ओकरा नाम छै के ओ तब देखी कहे भगवान तब हमरा घर में ते भूजा भूजै लए नहि छौ जहिया से उ मौगी एलो सब देवता धर्म अपना घर में बान्हि लेने छौ तहिया से नहि हमरा खाय लए भेटै छौ हमर बेटा के देह सूखि के हाथी भए गेलो हमर माल बकरी सब मरि गेलो गो बाबू सब चीज के हमरा उल्टा देखी पुल्टा केहन देलको। गति कए कऽ बैठा देलको घर में जे मूले गार्जन कहैया घर में तोड़ि कऽ बैठा देलको। मैं सबके बैठा तो मारि देतौ आना बैठल रहबै घर में तऽ नहि हेतौ मैं रे बुझली? बाउ रे हम बाउ जाइ छियौ एकदा बोली न देखबो हम कोनो उपाय करै भाँज गे, करबही हम तभी जाइ कोनो छियौ। बात कोनो हेतै उपाय न बोली न हम जाइ छियौ बेला वाली न डायरेक्टे ओकरा अंगना जेबही ओकर घरवाला ओकर सास ससुर कोनो आरोप लगा दो कथी लगे तारो के कथी लगे तारो भाँज भाई से न कोनो गप करबही हमरा धामी कल हम धामी से बोलले छै कहलकै पुबरिया घर साइड में ई तोरे तऽ बुझलियै हम तू दिल खातिर भेल जे बेला वाली जहिया से एलै तहिया से हमरा घर में ते फेरी ढुकलै यऽ हैं जे घर में देवता नहीं पुबरिया रहल साइड में छै कि सब देव धर्म के ई बान्हि लेलकै मुठिया पुबरिया साइड में जखनी बेला वाली घर कबे के घर हैं फलना वाली से तऽ अखनी हमरो शंखा जे छै बेले वाली को वएह घर के फेरी लगानो छते रो बाउ तब तऽ और ने किछो रह देतो घर दुआर में जो एक रत्ती मैं खाइ छी आना घर में रहबी ना आना बैठल आ नहीं कुछो बाजबी ना तऽ वहिना लोग करतो बोली ना अहिना फेरी लगा देगा सबके जान प्राण मारि देतो बोली ना तऽ ले न चल न कोन उपाय करबही बोली ने आना घर में बजैत बैठल रहबे बजैत रहबी आना भए छौ ओना भए छौ तऽ हेते रहतो फेरी फेरी लगिते रहतो गे मैं अपना एक दिस छै दबाई एक दिस छै गे मरले मुर्दा छियै हम के अपना घर में ओकरा मरबे अंगना घर करबै जेबही मारतो आब पीटतो ओकरो तऽ कथी कहते गे उ गोली लागे मारि देतै आ मारतै तऽ मरि जेबै गे मरि जेबै ठटरिये मुर्दा छै हम एकटा मरि जेबै लेकिन आइ हम छोड़बै नहि ओकरा जाइ छियै दुआर पर हम बोली ने जहिना ओ आ छोड़बै ने हम जाइ छियै अरे बाउ कह आब छौड़ा गेलै की करतै या नहि करतै ओकर अंगना घर गेलै हमरा तऽ एतने टा जी छै ओ देह थर थर काँपैया डाइन जोगिन छै की करतै या नहि करतै छौड़ा के गेलै छौड़ा।